सोना के अंडा, चांदी के अंडा, मुर्गा के अंडा, हंस के अंडा, खा लिया रामलाल के अंडा। जकरा भैयारी में नहीं भेल या असमंडा, तकरा तुरंत भए जात असमंडा। अंडा, हंस के अंडा, मुर्गा के अंडा, सोना चांदी के अंडा, अंडे पर अंडा, अंडा अंडा ले जाए अब ये अंडे। हाँ, सोना के अंडा, चांदी के अंडा, मुर्गा के अंडा, हंस के अंडा। जकरा धिया पुता नहीं हैया से खा लिया रामलाल के अंडा, भा जात पहिनुके बेर में लंडा। ओते मुंह फाड़ फाड़ के आवाज क क केला हेते चिचियाइ छियै अंडा। त ओही जोर हल्ला करतै, ओ हमरे दूरा पर हल्ला करे ला मिलल गा। अरे बेच नहीं सकै छी। बेच सकै छी त हमरे दूरा पर के गला फाड़ फाड़ के चिचियाइ छी अंडा अंडा। तेहन अंडा नहीं। ई सब जे नहीं बजबे त अंडा बिकता। हां, त हमरे दुआर पर हल्ला चिचियाइ कर। अहाँ के दुआर छी से हम बुझै छलियै, लेबै त से कहू, नहीं त चलि जेबै दोसर दुआर। तेहन अंडा नहीं, ओहने अंडा खाओ। अंडो होइ छै गोरा कारी, एहने सबके अंडा होइ छै, त आब केहन अंडा होइ छै? त ई अंडा में सोना लागल हो। सोने जकाँ छै ना। रुकू पूछै छी, माँ कहूँ लेती। माँ ये अच्छा सुनू ना कन्या, देखी ना अंडा वाला अंडा बेचे है। यौ, अहाँ के केटा धिया पुता भेल यौ? अहाँ के कोन मतलब? एकोटा ने भेल छै बौआ, हमरे पुतोह छै। एते दिन में एकोटा ना? अहाँ ओकरा चिन्है छियै से बजै छियै एकोटा दुइटा, ओकरा कोन मतलब भेलै नहि भेलै त? अच्छा ठीके छै, नहि कोनो बात। अंडा लेबै? माँ से पुछियौ, हम नहि लेबै। अहाँ खैबै? हम तऽ वैष्णो छियै ने, तोरा खातिर दौड़ के एलियै। लोक के ठगा एलियै हैं? अंडा। कथी नि कथी के टिटी के अंडा लखायल है। ओए, क्वालिटी के घटाबै छै। क्वालिटी के घटबी। ताजा मुर्गा के अंडा छै। हाँ हाँ, ताजा मुर्गा के, माल मुर्गा अंडा नहीं दै है, ताजे दै है, जिंदे मुर्गा। तुरंते पार लगै ला गेलियै बेचै ला। ओ बौआ, एना सुन। हाँ। तू अखनी कहै छलह ने जे जकरा धिया पुता नहि होइ छै से ई अंडा खेतै तऽ धिया पुता हेतै। हाँ। हमरा पुतोह के नहि होइ छै, 7-8 बरस भए गेलै बस। ये, पुरिया। हाँ हेतै, तुरंत हेतै अंडा, हेतै लौंडा। हेतै। खसुआ अंडा खाते लौंडा होता है। अखने बेटा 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 कनिया बेटा दए कहै छै बेचै छै। ई बुढ़िया तऽ ओकरे बात पतियाई। जवान जवान से खाना चाहिए अंडा। हाँ हाँ, बेसी जब करबे ना तऽ बक बक तऽ लगतो डंडा। हाँ, बड़ बेसी छै अंडा। एना सुन न। हे कथी? खाइयो के देखह ने एकदम। हम नहि खैबे, उ ठकै आयल है। और पुतोह देबै अंडा? ले लेबै अंडा। गए। हाँ। बुढ़िया, तोहर पुतोह छौ? हाँ बौआ, हमरे पुतोह छै। महंगा अंडा छौ। हे, बेसी जब बक बक करब ना तो सब फोड़ देब सर पर अंडा। आ लगा देबै ना से 2-4 डंडा। हमरे भगे से उनटे हमरा दोहर पाइप के हमरे डंडा मारे। नहीं मारल, बेचे वाला के मारल। ये एहन छा तब एहन छा की। हे, बेसी बक बक नहीं करू न तखने की से की कर देब। हे लफुआ जकाँ करै छै, लेबही तऽ से कह नहि दै छै, एकरा से नहि सकबो हम। बौआ टिटही के अंडा छौ। मुर्गा के अंडा छै। हम चीज हम चलो जे टिटही अंडा जोका। मुर्गा के अंडा छै, नहि देखी साइज केहन छै, एकर रंगो देखै छी, छोट में मुर्गा अंडा खाना छै बच्चा। देखै छी कते नीक छौ। तू हमरा गाल छुबही? ए उदाहरण के लागी देखा दै छै तऽ। ओ ठीके तऽ कहै छौ, अलगे से देखा ने दऽ दऽ। अलगे छै की? गाल में भिड़बै छै हमरा पुतोह। गाल भिड़े के कोशिश कर छी, टिक्की पकड़ के लिख सुरेर देबो। एकर दी स्क्रीन टच केलकौ। हां, बजर खसुआ। मुंह बावे छै जेना बाघ के मुंह रहा। तू एहन बात बजबही? लोग आरू देखते की कहते? ठुनका से ठोर फोड़ देबो अखने में। ठुनका से ठोर लेबही मुई अंडा? नहीं लेती हूं अंडा, सरल पकड़ अंडा। लेबे? नहीं लेती अंडा। अंडा के बाजै छै? नहीं बचती है ना खाने। बाप रे, जना एकरा हमरा पुराना दुश्मनी रहतै ना बाजै छै। गरीब गुरुआ चंडा बेचै ले आयल छै तऽ। हां, ठकल आयल है, अंडा बेचै ला नहीं आयल है। ठकल आयल है, अंडा नहीं छै कथी छै? उ अंडा नहीं है, पता नहीं कथी उठा के लायल। तब नहीं दै छै अंडा तू की? बेसी जब अगवा करती ना तखने टिक्की पकड़ के लिख सोड़ देबी। टिक्की पकड़ के मुंह केना से तरक करैया। ए तू बेचै ले आयल छी कि हमरा पुतोह के बात कहै ले आयल छी? झगड़ा करै एली। एना एना किया बाजै छौ? तोरा देखै छी केहन मंग मेहरा है से? आय, मंग मेहरा अपना लफुआ जकाँ गई पहिने लफुआगिरी करै छलो तब तोहर पुतोह भेलो। बजार खसुआ तो बेसी बजबै रुक तू। ओए कन्या लफुआ गिरी करै छला हाँ, पहिने। ठीक एमरिया है। बेसी बजबै। तू देखना रही कोनो ठिना। देखै छी। ओए। ढकिया अखने हम। ए कथी छै ढकिया या छीटा करै छै? हाँ। जनकपुर बक मे करी। नैहरा छै बौआ। जनकपुर में? हाँ, बड़ी जनकपुर में सबके रामेलाल के अंडा चल रहल छै। हाँ, सब एकरे चले है बुझाइ त नहीं ए एकर। यार छै जनकपुर वाली। हमर जनकपुर ए वाली हम पुतहु छी इएह जनकपुर छै। वाली, ओ हमर साउस है। जनकपुर के लोग तऽ एहन हार्ड नहि बाजै छै गे। जनकपुरे छै बौआ नैहरा। मिथिलांचल के लड़की एहन बाजते फटहा जकाँ। कहाँ एकरे बाजै समसा लगिन फटा बजे लोग के आबे है ई कथी नि कथी देखा के कही सोना के अंडा। के अंडा? ए, मुर्गा कहूँ अंडा देलकै। हाँ तो मुर्गा या मिर्गी दुनू गोड़ा मिल के अंडा नहीं दे जा बुढ़िया। मुर्गा या मिर्गी। लोग के बार बेवकूफ हमरा बनबै। मिर्गी उठल छै तब एना बजै छै। आ एक के छिटा जे मारबी ना त सब मिर्गी उतारि देबी हम। कथी ले मारबै ये? बकबक करती बेसी ई ए? बक करै तू छै। तऽ तै ना ओकरा सब बकठाई करै छी। जनकपुर वाली अपना आप के कहाबै छै। बाजार खसुआ तो देखबी जनकपुर वाली त कत वाली हैं तोर तोर तोहर गाँव ओए! वाली ये छौटा अंडा है ना। हाय ये चार गो अब बुझाइयो। पढ़ना छै कि गढ़ना छै? छटा छै 1 2 3 4 5 6। यहाँ बुझाइ दू तीन टा तो फुटले बुझाइ। फुटल नहीं छै, सब जुटल छै। सात अच्छा, गो सुनू। छै, एकटा फुटल छै। ये सुनू ने ये। हाँ ये। ये अंडा आई देबी ना तो एक दू दिन ढुआ देबी। एक दू दिन में? हाँ ये पक्का। ये जनकपुर वाली केकरो नहीं ढुआ रखने आई तक ल, सबके ढुआ दऽ दही। हे हमर पुतहु बड़ नीक छै, एखन धरि ककरो एकटा टाका नहि हाँ। राखलकै बौआ, विश्वास कर। हाँ नीक तऽ तेहन छौ ना। हाँ। पछाड़ी से दै छौ लाठी आ अगाड़ी से दै छौ गुलाब के फूल, से गुलाब के फूल दै छौ। उधारी नहीं है तो मैया लेना छौ तो नहीं दैया चल लिए। ये सुन ना ये। हाँ। ये दऽ ना दियौ ये, हम सबसे दऽ देब अहाँके ढुआ। कै टका के अंडा है? 6 5 ये दऽ दू ने ये। ये कत ये दू देखू ने ये दूटा फुटले है ये। छुबियो नहीं ये लेडीज छुआ लोग। लागि जाती है। ऐ, लेडी लोग छुबै छै तऽ गंडा भए जाइ छै। हाँ ओना हेट का बात करू। तऽ के जाइ सेट का बात कर। ये दऽ दियौ ने ये। मंगनी है। नहीं देबै? ये दऽ दियौ ने ये। बाप रे हंसै छै ये दऽ जेना दियौ। लगै छै चंद्रमा छिटकल है। कनिया ये तऽ दऽ दियौ कनिया ने। सुनू ना। हाँ ये। 3टा ला लिया 3टा काल्हि ल लिया। हमरा घर में 7 आदमी, 7 गो अंडा नहीं देबी तऽ केना होती? कल लेकिन दे देबै ने पैसा? हाँ ये पक्का दऽ देबी ये। पक्का? हाँ। धरो धर्म। अहाँ के धर धरा सच्चे कहै छियै। हम मरि जाय लेकिन अहाँ अंडा खा जाय। दऽ दू ने ये। ए, एतऽ कथी ले छुबै छियै? कनिया छू देबै तऽ हमर कथी भऽ गेल? कनिया हमर दिने तका के छुबै छै, अहाँ एतऽ तलिक छुबि लै छियै। आ हमरा नहि छुले तखन तऽ। पक्का दए देबै? हाँ ये सच्चे दऽ देबी ये। धरो धर्म। ये अहाँ मरि जाइए सच्चे। पक्का दऽ ए, देब। मतलब हम मरि जाइए अंडा अहाँ लए लिए। हाँ। तऽ कते नीक कलयुग सवार भए गेल छौ ले। ये दियौ ने ये। माँ ये लू ना। कल लेकिन पक्का दे दे ऐ, पैसा। दए देतौ पैसा कते हाँ, पक्का दऽ देब। पक्का करबी। दए देतौ ने काल्हि कहलकौ तऽ। आबै छै ओ बौआ ककरा ने। छोड़ै छियै? ओना बिकियो गेलै सबटा। कते बौआ कल किना लेकिन पक्का। पक्का हमरे घर ये। तब तऽ बुझाव जनकपुर वाली। ये। हाँ ये। पैसा तऽ नहिये देली, एकटा कान में गप कहू। की ये? गे माय गे माय। हमरा पुतहु तू कथी कान में कहै छली रे? नहि किछु कहलकै माँ। आ तोरी और शंका तू करै जोत अंगना छै। जोत। ए बुढ़िया, शंका बुझाइ छौ? तऽ शंका नहि लगतै? तू हमरा पुतहु के कान लग की फुसुर फुसुर कहै छली? निमने बात कहलिए। निमने बात कहलकै। देखबी तू? हाँ देखबी तू? देखबै की जाइ छै आब। एतऽ साइकिल लऽ तऽ पहिने। है। है, तू हमरा पुतहु के कथी कान लग फुसुर फुसुर कहै छली रे? है। खराब आदमी ने ना सकल। है। नहि हेतौ पैसा लिह तू। है। तू हमरा पुतहु के कान लग कथी कहै छली रे? है। कथी कहै छली? कथी? चले पर पान कथी कहै छली? है। ल सकल ल। या या तो हमरा पुतहु के कान लग फुसुर फुसुर बाजार खसुआ फौजी वाला हरो। या तो बड़ आयल छल अंडा, सोना के अंडा, चांदी के अंडा। ई तऽ फोकट में 7 गो अंडा हाथ लागि गेलै। आ ओकर दिमाग तऽ घोरगंडा भऽ गेलै। अंडा तऽ अंडा हाथ लागि गेलै, साथमे साइकिल भी छोड़ि देलकै। ओहिके बेचबी तऽ ऑलरेडी 1000 रुपया आ जेतै। वाह रे वाह, जनकपुर वाली, आइ तोहर नसीब बनलै हौ। नमस्कार दर्शकबिन, हम पूजा जनकपुर वाली अपने सबके समक्ष फिर से उपस्थित भऽ गेल छी मैथिली खुशी चैनल पर। और जँ मैथिली खुशी चैनलके वीडियो सब अहाँ सबके नीक लगैए तऽ अहाँ सब अपन सलाह सुझाव हमर कमेंट बॉक्समे लिख कऽ पठा सकै छी। साथ ही हमर चैनलके सब्सक्राइब करू ताकि हमसब नया से नया वीडियो अहाँ सबके बीच राखि सकी, और साथे लाइक करू। और दोसर बात, अहाँ सबसँ एकटा आग्रह करबऽ चाहब कि अहाँ सब मैथिली खुशीके वीडियो जे अहाँ सब फेसबुक पर पठबै छियै, फेसबुक पर राखि कऽ अथी करि दै छियै, ताहि दुआरे अहाँ सब फेसबुक पर नहि रखियौ। अहाँ सबके देखैके या साथीके पठाबैके या तऽ लिंक शेयर करि दियौ। देखियौ साथी सब, बहुत घाटा लगै छै। जे प्रोड्यूसर ई वीडियो बनबै छै हुनका बहुत घाटा अइ। ओ एकटा ई आशमे बनबै छै कि हमरा यूट्यूबसँ कमाइ होइ, लेकिन अहाँ सब फेसबुक पर राखि दै छियै, हमरा सबके बहुत टेंशन होइ, बहुत घाटा लगै हइ। ताहि लऽ कऽ हाथ जोड़ि कऽ नमन विनती करै छी कि अहाँ सब फेसबुक पर वीडियो नहि रखियौ, आओर जँ किनको देखबऽ चाहै छी तऽ लिंक शेयर करि दियौ ताकि हमरो फायदा आओर अहूँ सब देख लेबै। नमस्कार।